Subscribe this channel for new videos and don't forget to click the bell icon. नमस्ते आदरणीय श्रोता लोगनि, केएलटी प्रेजेंटेशनक प्रस्तुति नुनगर तेलगर आ करगरक साथ साथ चहटगर आ मिथगर कविता संग्रह में अपने लोगन के हार्दिक स्वागत अछि। हम केएल टाइगर अपन लिखल कविता संग्रह में से एकटा चहटगर कविता प्रस्तुत करऽ जा रहल छी, जकर नाम अछि बड वैल्यू छै, बड वैल्यू छै। नाटक में रिहर्सल के, नाटक में रिहर्सल के आ मोटरसाइकिल में पल्सर के, हमर मिथिला कल्चर के बड वैल्यू छै। पाबनि में सुकराती के, पाबनि में सुकराती के, ममहारा में नाती के आ ब्राह्मण के बराती के बड वैल्यू छियै। रक्षाबंधन में भाई के आ बच्चा के लेल बाबा दाई के आ मिथिला में जमाई के बड वैल्यू छियै। काम में मेहनती लेबर के आ भौजी के लेल छोटका देवर के, महिला के लेल गहना जेवर के बड वैल्यू छियै। चेक पर कयल गेल साइन के आ दसैँ में भगता डाइन के आ स्टेज पर राम नारायण के बड वैल्यू छै। धन्यवाद।